गर्मी छुट्टी में सब स्कूल बंद भऽ गेलै हँ और इएह समय में सब बच्चा घर से बाहर निकलै छै। एहने समय में हमसब निकलै छियै बच्चा के पकड़ै लए, आ जखने देखलहुँ सुनसान जगह और बच्चा के अकेला, तो तुरंत ओहि बच्चा के तुरंत दपोच लेलहुँ और अपने काला जादू से ओहि बच्चा के तुरंत जे छै से मूर्छित कऽ देलहुँ। आ मूर्छित कऽ कऽ आ लऽ गेलहुँ ओहि बच्चाके, आ तुरंत ओकर दिल, ओकर गुर्दा, ओकर आँखि, यानी कि हरेक शरीरके पार्ट पार्ट सबटा निकालि कऽ और विदेश सप्लाई कऽ देलहुँ। और ओतऽसँ हमरा सबके ढेरो पैसा मिलै छै और हमसब जे करोड़पति बनि जाइ छियै, करोड़पति। अले मीना की बच्चा छिलुली आले दुगो जामुन गिला, अमीना की बच्चा छिलुली आले दुगो जामुन गिला, आ लाली गिले बे तमल बौले दुगो काली गिला, अमीना की बच्चा छिलुली आले दुगो जामुन गिला, अमीना की बच्चा छिलुली आली दुगो जामुन गिला, मीना की बच्चा छिलुली आली दुगो जामुन गिला। किती नीक लागै छै झूला झूलैमे, बाप रे बाप, मन तो होइए खूब झूलैत लाई। रे चिनार अले तोली के झूनालाल कतऽ ले? आम बिछै लए आयल छलै भोरे। आम लके? हाँ। कोन आम होले? मालदह छै। अले तोली में देखियो ले, देखियो देखियो, देखै छी? अरे बाप रे बाप, छै ने पाकल? हाँ पाकल तऽ छौ। कहलियै कि हाँ। दे ने एगो हमहूँ हे, खाय। हम खायब चीज, हम भोरे आलू से अपना खाय लए, हाँ, तोरा दै लए। हाँ, दोस्त ना, हमर नहि, दोस्त नहि, एहिमे खायमे दोस्ती नहि होइ छै। कते भोरे एलियै तब मिललै। एगो दिन ला। नहि नहि, हम जाइ छी अपने खायब, रोटी साथे खायब। अरे तोरी बे, ई आम तऽ बहुत नीक छै। छाला के बद मीठ हेतै। एना करै छी, एकरा छीने लै छी। रे रे झिनाला। हाँ। एगो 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 एक एक एगो देन, एगो देन। किछु दै ला रे। जन जन। नहि, नहि। हाँ, एक एगो। नहि, जन जन। नहि, हम नहि जायब। छाल नहि तऽ चल। किछु दै ले। अरे खा लेबै तऽ की भऽ गेलै? किया हम तोरा लए बिछलियौ? फेर जूठा केलक, जूठा क्या केलियै? हँ। जूठा क्या केलियै? जूठा क्या केलियै? कलबो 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 की कहलबी तू? तोरा मंगली तऽ तू ओकरा होइ छौ की गे? ए छाला, ए, ई से छी बात। मन की बात गे? पटक देबौ सब। छाल मारि देबौ तोरा। तोरा मारि देबौ। अखन तऽ एगो आमे खा लेली तऽ कोन बड़का बात भऽ गेलै रे? तोरा की भऽ गेलै रे? तोरा तोरा आयल छलै भोरे एते। जो ने तऽ छाला तू एगो हो ने एगो कालिया तू जो ने। किया हमरा ले ले? आ लऽ लेबै तऽ की करबी? हमरा माय नहि खेतै। तऽ लऽ ले, पेट में तऽ चील के लऽ ले, आब लऽ ले अल्हुआ। अल्हुआ अल्हुआ के मारबा हमने। साल। हमरा तो साला नहि छै। बेसी बकचोद निकलबी। तू बेसी करबी। बकचोद निकलबी तू। गायब देबो। छाल मारि देबो तोला, हम मारि देबो अखन के। उठा उठा पटक बुढ़ी तोला उठा। हमरा सिया के साथ हमरा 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 तू हमरा से रे आना छाल गाय फाड़ि देबो। तोला फाड़ि देबो छाल, गाय तोला फाड़ि देबो छाला। की बुझै छी हमरा? बीछे में अथी करिया अनकर खाय में जा दे। खेबै ले खेबै, तू की करबी? की करबी? मार मारी छाला नहि तऽ भगलक ना तऽ छै। तू भगलक नहीं भगली। जाय के जाय, हमर बेटा के मार देबै, हमर बेटा के तू क्या मारे? मारि देबै छाल। की बुझै छी रे? म्या गे। चल की सारा दुआ नहीं तन एते आम खाय के सर खरीद के खा ना। की बुझै छी? तू की बुझै छी? मारि देबौ सब। तोरा मारि की बुझै छी? की बुझै छी? आय छाल मारि दियौ। मारि देबो। हमर बेटा के आम छी के खा। मारि देबो। चल बारे। मारि देबो। आना छाल। अरे लाज नहीं होइया। आने। अपन बेटा के अहाँ चल जाओ ना। की भेलो बुआ रे? आम छीन लेलक हन दू गो। एगो देखी तऽ आम छीन के कथी ला खा लेलियै या? खेबै खेबै। अहाँके राग नहीं है पीछे के? आ एगो खा लेलियै तऽ कोन बड़का बात भेल? किया खेबै हमर बेटा के आम? खेबै की करबै अहाँ? सिना जोरी करे। ए बेची कहै छी हमरा देह में नहि भिड़ल कलू अहाँ। तब घेर बन गे, घेर बन। चल कागे। अच्छा अच्छा, भागला। आबू रे, आबू उठा रे, आबू उठा एकरा अभी हम हाँ तो जे बढ़िया से हम कथी की करबी, की की करबी? करबी? मार करबी? हां। थप्पड़ मार मार ले हर बेटा के। ए बेटी बाजना छी। तू ना जाते बाजल। अहाँ जे बेसी नहि बाजल करू, कहि दै छी। तऽ अहाँके बेटा हमरा नहि मारलक। अहाँ ओकर आम किया छीन लिए? छिनबै, की करबी? मैं के उपाय नहीं होइए, खरीद के देतौ। जे उपाय नहि तऽ ओने तऽ हम खाइ छियै। तऽ किया हमर बेटा के आम छिनली? अरे एगो आमे खा लेलियै, तोरा बेटा के कथी ला छिनली, कथी ला? छिनबै के, छिनबै की? तू ना बोरे बीच में चलियो। तऽ कहाँ धो लेलको तोरा आम बिछेना में? जे तोला बेटा के लखबा धोलो। तोरा धोले। धरता तोरा। तोला बेटा के धोलो। धरता तोरा टुनकी। ए ए। के हमर बेटा के मार है के धोची के? कोई मगरा धोची के तोरा सही होय जे बेटा मार छी के? ना लाज नहीं, तो लाज नहीं होय। बेटा के पठा रे धोची कहीं करे झगड़ा करे बेटा के मार लेगा। आय धोची नहीं तन धिया पुता के मारे मौगी मेरे पर लाज नहीं होय, शर्म नहीं होय। हां, आ तोरा बेटा के हम जे मारियो, हमरा बेटा के तू केन मारबी? तू केन मारबी? मारबो ना। आय केन मारबी तू हमरा? केना मारबी? मगे हमरा मारला। केना मारल गाव? देखी ना, ओकरा बेटा छै एगो, आम खा लेलियै तऽ आयल है। गे हमर बेटा सब बड़ा लूपा आम, बड़ा लूपा आम, हमर बेटा के तो ना के छिनल को? मार लेगा। दही उपाय का के बड़ भारी आम है, अखन किन के ढेरी लगा दे। दही ना त सब ढेरी लगा दे हमरा। अवन्ना जे करे छै धिया पुता अलग होता है, धिया पुता अलग होता है। धिया हमर बेटा के मार के पठा बना देलको। धिया पुता के चक्कर में घूम धोछे हमर बेटा के मार लेगा। हमर बेटा क्या गे रोक दे, ससार देबो तोरा। तोरा ससार हमर बेटा के। चल ना, देखो चल। नहीं छै गे, देखो छै हमर बेटा के। ऊ झाड़ी भाई डाही बेटा, डाही भाई कटनी कहीं के। जखन देख धिया पुता झगड़ा जाल करे के चलबै ने, जाल के मारि देबै एक दिन हम। जखन जखन धिया पुता में झगड़ा होय, मौगी भ के मारत लगे धिया पुता के। अरे ई दाल के कपाल फोल देबै जाल के। केहन छै? 20 बेर कहै छियै, 25 दिन के गर्मी छुट्टी, बेटा घर में रह, खो पी। आम के महीना, जते आम तू कहबे हमरा तते हम तोरा लाबि के देबो। आ केला चोरी में घुमैत रहै छियै। चुप, गाछिए बिरछी, गाछी बिरछी छिछियाइत रहै है। आ ओ तऽ हम तकने फिरैत रहै छी कि हमर बेटा कतऽ गेल, कतऽ गेल। आ से इएह दोसर दोसर मारि के मारि करे। हां, मत के हमरा मारे छै। मारबो तोरा तऽ हम दागि देबो। दोसर से मारि खेलाइ गाछे बिरछी छिछियाइत बौआइत रहत एहन रौद में। कहै छी स्कूल में गर्मी छुट्टी है कन तऽ खेलिए नहीं। खेलबी है? लोग घर में आराम करे है, गर्मी छुट्टी स्कूल में है ना, घर में तो पढ़ सकै छी ना, लिख सकै छी ना। तऽ लाज के तऽ बाल में खेले छियै, दिन के पालिए। नहीं नहीं, दिन का बहुआ ना बात के जिराइत में, दिन का बहुआ बड़ निक कहता लोग। आ बड़ निक होबे, काला कुत्ता जी का भऽ जात कारी भक से कारी धू धू। हाँ तऽ चला, जब खेले कि ना हमर दोस्त सब खेले कि ना, जब उ देखे। सब तऽ उदाम भऽ गेल है, उदाम भऽ गेल है। तू भऽ जेबे तेहने। आय एहि दुआरे बाप गेल हो पैसा परदेश तोरा पढ़े ला पैसा भेजै हौ एहि दुआरे। अरे बाप कहै है पढ़ा लिखा के हमर बेटा के नीक संस्कार दही, नीक आदमी बनतै आगे बढ़ि कऽ। आ से छिछियाइ बौआइ छै ने, छिछियाइ बौआइ छै। चल तू झोरे। उठाइए ना। हेलो, ढोरबा कुमार। जय हिंद सर। हाँ, ढोरबा कुमार बोल रहे हैं। जय हिंद ढोरबा कुमार। जी जी। अभी हमें सूत्रों के मुताबिक पता चला है कि गांव घर में कुछ बाहरी लोग सब आ चुके हैं। अभी आपको पता है कि गर्मी छुट्टी का समय है, सभी विद्यालय बंद है, बच्चे लोग गर्मी छुट्टी में घर पे हैं, जो बाहर घूमने के लिए निकलते हैं और वो लोग बच्चे को टारगेट किया हुआ है। जी सर। इसीलिए आप ड्यूटी पे तैनात रहेंगे, ये ऑर्डर है। सर, कह रहे थे कि गर्मी छुट्टी है ना, तो हमरो धिया पुता सब तंग करता है, कहता है कि पापा हम नानी गांव घूमेंगे। तो ऐसा करते हैं सर कि वर्दी खोल के थाने में टांग देते हैं और अपना बच्चा को लेके हम चल जाते हैं ससुराल। अरे उसको कैसी भी बातें नानी गांव करते हो घुमा तुम? देंगे। ये कैसी बातें करते हो? तुम्हें पता होना चाहिए कि अभी माहौल कितना खराब है। अगर एक भी बच्चा अगर किसी भी गांव से अगर गायब हुआ तो तुम्हारी वर्दी भी जा सकती है अभी, इसीलिए ड्यूटी पे तैनात रहो। जी सर जी, जैसा कहेंगे वैसा ही हम करेंगे sir. Okay, thank you. Thank you, thank you. बुझिए बुझिए, ऐसे बढ़िया तो हम जे एटीएम में जे सेक्रेटरी कार्ड के नौकरी करै छलियै, वएह ठीक छलै, जे जखनी मन जे होइ छलै तऽ घर चलि जाइ छलियै, जखनी मन ड्यूटीमे चलि अबै छलियै। लेकिन जहिया से वर्दीधारी बनली हन तहिया से बुझियौ कि हगनी मुतनी सबटा चीज बंद भऽ गेल। ठीक से बउओके पास टाइम नहि दऽ पबै छियै आ घरवाली ताहि दुआरे हमरासँ मुँह फुलेने रहैए। आँय, जहियासँ पुलिसके नौकरी भेटल हन तहियासँ बुझियौ कि घरवालीके कोनो पतिके सुख नहि भेट रहल हन, ताहि दुआरे बेचारी हमरासँ लड़ि लै हइ, मुँह फुला लै हइ। आब कहियौ कि सबके लेल गर्मी छुट्टी हइ आ हमरा सबके लेल नहि जे गर्मी छुट्टी मनेबै। सब आदमी गर्मी छुट्टी मनबैया, हमरा देखियौ ड्यूटीमे कहै छै जाय लए, हैं कि बच्चा चोरनी आ गई है, तऽ किडनी चोरनी आ गई है, तऽ लकर सुंघी आ गई है। एकरे सबके लाठी लऽ कऽ हमरा जे ढूंढे पड़त गाछी वृक्षीमे। क्या करेंगे, नौकरी है, करना पड़ेगा। केकर मुँह देख कऽ उठलहुँ हन, एकोटा बच्चा हमरा हाथ नहि लगलै हन। आँय, एकोटा बच्चा हमरा हाथ लागि जाय तऽ झट सना जेनाहि बगलाके घेँट मचरै छै तेनाही मचरि कऽ आ तुरत जे छै से लऽ कऽ हम भागि जेबै, लेकिन तलाशमे छी। एना करै छियै जे गोदन परनीके भेषमे गाँवके ओर जा रहल छी, नहि हेतै तऽ नहि तऽ एना जे छै से गाछी बिरछी खत्ता गुद्दा नुकेलासँ हमरा हाथ नहि लगतै बच्चा। आब इएह काम करै छी, गाबिते निकलि जाइ छै। उतरहि राजा रे जान रे जान, चाली रे भेलै नटिनिया गाँव गाँव गोदैला रे जान रे जान, चाली रे भेलै नटिनिया गोदाना गोदैला रे जान। चंपा चामिल फूलाबा नटिनिया गै सब तही पारी है रे। जाइ छी खोलि लै लए। बलिया लते झुलबै, कोन बलिया छै, आ तकर बाद जेबै घर। ओए ओए, अरे तनी में मजा आबि जेतै झूला झूलैमे। आब झूले पर दऽ कऽ चलि उतरि जाइ छी। दाय गे दाय, आँय, यहाँ तऽ एक बच्चा छै और ई सुनसान जगह में छै, लेकिन एकरा साथ एकोटा नहि छै। और ई गाछ के पेड़, ई देखो तऽ ई आम के गाछ पर बैठल छै अकेले। लेकिन एहने मौका में हम चौका मारि लै छी, नहि तऽ ई अगर हाथसँ निकलि गेलै तऽ फेर हमरा दोसर हाथ लगतै कि नहि लगतै। रुक बेटा रुक रुक, अखनी बताबै छी। एकरा उतरि गेलियै, आब झुलबै आब ने, आब झुलबै। झूला झूले कदम के डाली पर। बौआ, अहाँ के छी? लुलु लुलु, हम अहाँके हम गोदन परनी छियै और अहाँके जे छै से हम गोदि देम रंग बिरंग के गोदना। छोड़ू ना। एने आउ ने। अरे गोदना गोदै छी छियै? हाँ, हम गोदना गोदै छियै। आ बच्चा सब छै ने, ओकरा जे छै से रंग बिरंग के अहाँके हम फूल बना देम, फूल, आ ओहि बीच में तोता जे छै से तोता पारि देम। हे। एने आउ ने, अहाँके बतबै छी। अरे हमरा झूले के या अखन हमरा झूले दिया, पहिले लेकिन बात कर ले छी। जाओ ओने जाओ, गोदना मानि नहि गोदबा सकै छै, लेकिन अपन जे छै काला जादुए से एकरा जे छै से मूर्छित करल गेल छै। अच्छा, नहि गोदेबै? नहि, हमरा झूला झूले दिया अखन। लेकिन देखा आब ललमुनिया के कमाल। ठीक छै, झूला झूलू, झूला झूलू ने, झूलू। ए ए ए ए ए ए। एहने मौका पर चोखा मारि रे। बस, ई करोड़ों के संपत्ति होइ छै। सुबह से एगो बहिनी नहि भेल छलै, लेकिन आब आरामसँ इएह जगह छै। एहने मौकामे एकरा एक एक पार्ट जे छै से सबटा निकालि लै छियै, आ निकाललाके बाद जे छै से हम विदेश सप्लाई कऽ देबै। ओ सप्लाई करबै तऽ वहाँसँ हमरा बहुत ढेर पैसा एतै आ ओ हम करोड़पति बनबै करोड़पति लेकिन बेटा गोदना तोरा गोदै छौ स्कूल जे सब बन्द भेलै रुक बेटा अभी हाँ जल्दी उठाओ सेठ जी जल्दी उठाओ हेलो हेलो नमस्कार सेठ जी ललमुनिया हाँ की भेलो तोरा काज भेलो कि नहि हाँ सेठ जी जे काम ले हमरा अहाँ भेजलियै रहे अरे क्या गो बच्चा अखन तक भेलो है कए गो अखन पाँच गो बच्चा जे छै से हम राखि देलियै हन दक्षिण बाड़ी जे छै से झाड़ी जंगलमे आओर एक बच्चा हमरा सामनेमे छै सेठ जी आब अहाँ ललमुनिया हाँ सेठ जी ओकरा लऽ कऽ बंगला पर है बंगला पर ठीक छै सेठ जी अहाँ जेनाहि जे जे कहबै से से अहाँके तोरा हम लेल बात 5 लाख रुपया तैयार छौ। 5 लाख? 5 लाख, 5 लाख। ठीक छै सेठ जी, रखू और हम अहाँके बंगला पर लऽ कऽ आबि रहल छी, आबि रहल छी। बस आब देख बेटा, देखी तू हमर 5 लाख के सम्पत्ति छी और एतऽसँ जल्दी जल्दी एतऽसँ हम गायब करै छी। ये दाय, ये दाय, सब तेरे खोज लेलिए लेकिन कतौ ई छोरा नहीं देखाई, कतौ नहीं देखाई है। के कोना के कहले के बेटा नहीं जोरे नहीं जाओ कतौ, आ से निकल गेली। अब की करू हम, कुछो समझ में नहीं आबैया। की भेल भौजी? ये मंगरुआ बौआ, देखियौ ना, हमर बेटा चोना लाल एक डेढ़ घंटा पहले घर से निकल कि माय हम झूला झूल के आबै छी गे माय, आ से नहीं एलै अखन तक। ओकरा खोज रहल छी, कतौ नहीं मिले, कतौ नहीं। सब तर खोज लेलिए, गांव घर के गली उली सब तर। अहाँके नहि पता है आँय, दिन समय कते खराब चलि रहल छै आँय। राइते टिन्ही टोला पे से दूगो बच्चा गायब भेलै हन। बच्चा गायब भऽ गेलै? हाँ। बौआ, यहाँ की कहै छियै, की कहै छियै अहाँ ये? पूरे गांव में हल्ला छै। गांव वाला सब कहलकै कि कोई लेडीज एलै गोदनावली बनि के आ ओ बच्चा के बिस्कुट खियलकै आ बिस्कुट में नशा के कि कुछ मिलन छलै, बच्चा बेहोश भेलै आ लऽ कऽ ओकरा चलि गेलै। हे भगवान, हे भगवान, हम की सुनि रहल छी, हमरा की सुनि रहल छी? हमरा तऽ डर लागि रहल यऽ। हे भगवान, हमरा डर लागि रहल यऽ कि हमरा बच्चा के साथ कुछ एहन अनहोनी नहि भऽ जाए, एहन अनहोनी भऽ जाए। बौआ, हमर बेटा नहि मिले, हम की करियै ये, की करियै? भौजी, एहन हालात में अहाँ थाना पे जाओ, रिपोर्ट लिखाओ। थाना हमर पर? हाँ, पुलिस के मदद लिया। नहीं लेबै तो शायद अहों के बच्चा नहीं मिलत। हे भगवान, हम की करियै बौआ ये? हमर बेटा तऽ नहि मिल रहल। शायद अहाँ सही कहै छियै, हमरा पुलिस के मदद लै के चाही। जाइ छियै। जाओ, जल्दी। नहि तऽ जाओ। एहन नहि होय कि हम एम्हर ओम्हर खोजैत रहै छी, हमर बच्चा के कतौ से कतौ टपा दिए, कतौ से कतौ टपा दिए। ठीक है, जाओ। हम जाइ छी पुलिस के पास। हे भगवान। हाँ टंटन देवी, अरे क्या कहती हैं आप, क्या कहती हैं? अरे गर्मी छुट्टी ऐसा चीज है कि हमको जो है जबरदस्ती जो है ड्यूटी में बांध के रखा हुआ है, बुझे कि नहीं? अगर थोड़ा सा भी हमको जो है टाइम मिल जाता तो हम जो है झट दही आ जाते, तुम्हारे मच्छरदानी में घुस जाते। हाँ, अब फिर तुमसे प्यार की बातें करते हैं हम, लेकिन मजबूर हूँ, क्या करेंगे? ऐसा करते हैं, जब गर्मी छुट्टी से छुटकारा पा लेंगे ना, तब दोनों आदमी चलेंगे जम्मू कश्मीर और उस ठंडा वाला बर्फ में घूमेंगे। सॉरी, सॉरी, सॉरी सर, हमर बेटा के बचा लियो सर। एक मिनट, एक मिनट। सॉरी। अरे कहाँ से तुम आ जाती हो? आखिरी मैं अर्जेंट ही बात कर रही हूँ अपने बहू से। सर, हमर बात सुनो, पहले हमर बात सुनो, हमर बेटा के बचा लिया, बचा लिया। ठीक है, सबर कीजिए, सबर कीजिए। हेलो टंटन देवी, देखिए अभी मेरे थाना में कलेंट आ गया है, पहले उसको मैं देख लेती हूँ। अब वक्त मिलेगा तो फिर मैं बाथरूम में घुस के आपसे मैं बात करूंगी। I love you too. हाँ, बाजिए बाजिए। सर, कहलहुँ कि हम क्या बात है हमको आप क्लियर पहले बताइए, क्लियर बताइए। तोर दुनिया में हमर एगो बेटा या, हमर बेटा नहीं मिल रहल ये 3-4 घंटा से सर, लापता या। 3-4 घंटा से लापता है आपके बेटा? गांव घर में सख्तर खोज रहली हम, खोजलिए, खोज खोज के परेशान एसपी भऽ साहब सही बोला था फोन पर कि इस तरह का मामला जो है अभी आ रहा है, गांव मोहल्ला में लकर सूंघी और चाहे किडनैपर लोग घूम रही है नहीं। लेकिन उस बात को मैंने मजाक में समझ लिया था, लेकिन ये महिला के मुंह से हकीकत बात सुन रहा हूँ। सर, हम सही कहलिए। गांव घर में जता जता पूछलिए, जता जता खोजलिए, सबको यहाँ कहे कि कि आइ काल्हि गाँव मोहल्ला से बच्चा सब गायब भऽ रहल है, गायब भऽ रहल है बच्चा सब। ओना में हमर बेटा घुमिया सर, बचा लिया हमर बेटा के। 3-4 घंटा से आपके बेटा गायब हो गया आए तो कहाँ थे? बच्चा पर निगरानी काहे नहीं करती हैं? सर गांव घर मोहल्ला सब फिर खोज लिए, तब जाके कतम नहीं मिले तो हार का माँ के पास ही अला। इसी तरह जो है लोग जो है धिया पुता को खो देता है। जल्दी बताओ उसका क्या नाम है? सर चूनालाल। चूनालाल। यह चौरी वाला रास्ता ठीक छै, एहि दऽ कऽ तऽ कोइ नहि देखतै। आ इएह हम जंगले जंगले बाधे बाधे स्टेशन पहुँच जाइ छी आओर स्टेशनसँ तुरंत जे छै नखलौके गाड़ी पकड़ि लेबै आ नखलौसँ तुरंत जे छै से दिल्लीके गाड़ी पकड़ि लेबै आ दिल्लीसँ तुरंत मुम्बईके गाड़ी पकड़ि लेबै। बस वहाँ तऽ सेठके बंगला छै। आब मेन रोड आबि गेलै। बस एहि दऽ कऽ बहुत आब नजदीकेमे स्टेशन छै, तुरंत जाकऽ जे छै नखलौके गाड़ी पकड़ैके छै। एको गो कोइ नहि देखतै। ए, ए, रुको, रुको। अरे, अरे। क्या है इस मोटा में? मोटा में क्या है? हैं? सर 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 एहि मोटा में छै कपड़ा छै, कपड़ा। कपड़ा है? कौन सा कपड़ा? कैसा कपड़ा? सर पूरा गांव से हम मोहल्ले मोहल्ले गलिए गलिए से हम इकट्ठा करै छियै कपड़ा के और सब कपड़ा के धो धो कर के आ घरे घरे पहुंचाबै छियै। हम कपड़ा धोए वाली छी। हमरा कपड़ा धोने वाली हो? हाँ। हैं? अरे कपड़ा धोने वाली हो कि मुजरा करने वाली हो तुम? हैं? के, के, केहन केहन बात कर रहल छियै सर? ये आँख में कजरा लिपस्टिक लपसाया हुआ, और ये गजरेला फजरेला पूरा जो है गला में लटकाई हुई हो, इसे तो नहीं लग रहा है कि तुम कपड़ा धोने वाली है। सर आँय? सर एना नहीं बोलियो, हाँ, हमरा जाय दियो, क्या तो जैसे से लेट भ जेतै तऽ फेर हमरा जैसे से कपड़ा हुनका पहुँचेना जरूरी छै। मुझे बुर्बक समझी है क्या तुम? बुर्बक समझी है? आँय? हम डिप्टी में है, डिप्टी में। रखो मोटा मोटा रखो। Sir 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 देखियौ ने के आबि रहल छै। कौन? एगो देखियौ ने। कौन आ रहा है? आय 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 आय। अरे बुझ दिला औरत कहीं के। हैं? का तुम समझी थी कि मुझे चकमा दे के भाग जाओगी? हाँ? जी नहीं सर। हल्लक में डंडा जो है डाल दूंगा मैं तुम्हारे मुंह के अंदर, बुझा कि नहीं? 3200 दांत को झाड़ दूंगा। सर सर अहाँ तऽ जे छै से एक पुलिस वाला छी, दुनिया के रक्षा करै छी, हमरा अहाँ जाय दियौ। नीचा उतरो, नीचा उतारो, मोटा को पहले चेकअप करने दो हमको। नहीं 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 सर सर प्लीज प्लीज अगर कुछ पैसा। प्लीज नहीं, नीचा। मेरा जो ड्यूटी है मैं इस ड्यूटी को पूरा निभाऊंगा अच्छी तरह से, क्योंकि मैं सरकार का पैसा लेता हूँ ना। प्लीज प्लीज माफ करियो सर। सर ई मोटा नहीं अहाँ खोलि सकै छी, नहीं खोलियो। अगर अहाँ कुछ जे छै से लेनी देनी पैसा अहाँ लेबै तऽ देखा। अरे बा, अरे किसका खून फूकी आई है तू रे? आय? नहीं नहीं सर, बात एहन छै जे मोटा लग जाइ छलियै ने तऽ पसेना से ई, ओ, लिप्सा गया नहीं? ठीक है ठीक है, तुम कोई भी रहो इससे मतलब नहीं है, लेकिन मेरा ड्यूटी जो है उसको पूरा करने दो। हटो हटो। सर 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 पहले हमको चेकअप करने दो। अरे बाप, हैं? तुम तो ए, रुका, रुका, रुका। कैसी औरत हो तुम रे? कैसी औरत हो? बच्चे को देख के तुमको माया नहीं लगता है? कलेजा नहीं तुम्हारे पास है कि चंद पैसों के कारण बच्चे का जो है तुम जिंदगी के साथ खिलवाड़ करती हो, हैं? बच्चे को किडनैप करके ले जाती हो, अब विदेश में जाके सप्लाई कर देती हो तुम। ये कैसी औरत हो? कैसी औरत हो तुम? कैसी औरत हो? अरे आपका बेटा तो बाल बाल बच गया, बुझे कि नहीं? ई मगे पकड़ गेलो चाचा। के केहन छै, केहन छै, कनिको माया दरेग नहीं हा। औरत ने तू औरत के नाम पर कलंक छै, कलंक। जे एक बच्चे के जिंदगी के साथ तू खेला जा रहल छली गा। कनिको माया दरेग नहीं आवी ने कनिको सोच लिया कि जेकर बच्चा के उठा के ल जाइ छै तेकर माय के की हाल होता है, की हाल होता है तेकर माय जकर बच्चा दूर भऽ जाए ना वो माँ तो जीते जी मर जाए, जीते जी मर जाए। तो ये काम करत किनको शरम नहीं एला, नहीं एलो शरम। केहन भऽ गेलै तू, केहन भऽ गेलै? सर सर एकरा छोड़ब नहीं। जैसा कर्म किया वैसा फल इसको मिलेगा। छोड़ब नहीं एकरा, छोड़ब मेरे नहीं। ऊपर छोड़ दीजिए, अब इसको क्या सजा मिलेगा क्या नहीं मिलेगा। चलो चलो थाने चलो। थाने चलो। किछु पैसा लऽ कऽ हमरा छोड़ि दिअ। पैसा लेके नहीं छोड़ब एकरा, नहीं छोड़ब, नहीं छोड़ब एकरा, नहीं छोड़ब। बाबू हमर के बेटा 20 बेर कहै छलै नहीं जो कतौ, नहीं जो बाहर धूप खेला धूप, लेकिन तू हमर बात नहीं मानले, नहीं मानले। देखली ने तकर परिणाम की भेलै, की भेलै? चाहे बात कह चली जा जे लकल चिंगी जे बात ला मिली कते जा नहीं कते जे ऐ तोहल बात कहत के हम चल गेली गल जबा ऐ तो हमर जाने बच गेल जे लाग लाग चुकले। अब तो नहीं न जेबी तू माय के बात काट के, नहीं न जेबी कतौ। नहीं हम जे नहीं जाब कतौ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, कोनो भी तरह के अफवाह या कोनो भी तरह के गलत मैसेज समाज में देबाक हमरा कोनो मकसद नहीं है। ई वीडियो बनाबऽ के एके गो तात्पर्य यऽ कि अहाँ सबके सचेत करी कि गर्मी छुट्टी के दिन छै, विद्यालय सब अखन बंद छै और धिया पुता सब अखन जगह जगह पर में जाइ छथि खेलै लए, धूपै लए, रौदा में बौआइ छथि। तऽ बच्चा सबके सतर्क करू और लू से बचाबू, रौदा से बचाबू, और ताकि अगर बाहर जेता, बाहर गेला के बाद एहि तरह के बात भऽ सकैए। कियाकि न्यूज़ में, पत्रिका में हमेशा सुनऽ के मिलैए कि ओतऽ एहन घटना भेलै, एतऽ एहन घटना भेलै। ताहि दुआरे हम चाहै छी कि अहाँ सब सचेत रहू जे अहूँ सबके साथ एहन घटना नहि हुए। भगवान नहि करै कि केकरो साथ एहन घटना होय। ताहि दुआरे सचेत रहू और गर्मी छुट्टीमे बच्चा सबके घर पर में पढ़ाउ लिखाउ और ठंडा में रहू और धूपसँ बचल रहू। दर्शक बंधु, इएह तरह के नया कहानी लऽ कऽ फेर बढ़िया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके मिलब। अगर कहानी नीक लागत तऽ चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और फिर मिलब नया कहानी लऽ कऽ। तब तक जाय के आज्ञा दिया। जय मिथिला, जय मैथिली।